प्रणाम, नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली। अहाँ सबके समक्ष एकटा सब्जीके ऊपर मैथिली लोकगीत गबै छी। अपनेके अगर जँ नीक लागए तऽ लाइक सब्सक्राइब करब। आओर एकटा हम अपना तरफसँ निवेदन हम करै छी अहाँ सबके कि भोजपुरी भाषामे अगर केहनो अल्टर गाना गाबि दै छै तऽ ओहिठिनक आदमी सब वायरल कऽ दै छै, एहि दुआरे कि यूपीवला सब बहुत स्ट्रिक्ट छै। आओर हमरा मिथिलामे केहनो नीक अगर गबैया सब गाना गबै छै तऽ हमर मैथिल समाज जे छथिन से ओकरा वायरल करै लए नहि चाहै छथिन। तैँ लऽ कऽ हम अहाँसँ अनुरोध करब कि ई गाना पूर्ण रूपसँ सुनियौ आओर ई गानाके वायरल करैके कोशिश करू, ई हमरा तरफसँ अनुरोध अइ। मूली गाजर के नौता पठाय दियो रे मसाला कीन कीन के। मूली गाजर के नौता पठाय दियो रे मसाला कीन कीन के। आलू है अगुआ बैगन बराती, आलू है अगुआ बैगन बराती। परवल के दुल्हा बनाय दियो रे मसाला कीन कीन के। परवल के दुल्हा बनाय दियो रे मसाला कीन कीन के। गोभी है धोती टमाटर है हजमा, गोभी है धोती टमाटर है हजमा। घेरा के बभना बनाय दियो रे मसाला कीन कीन के। घेरा के बभना बनाय दियो रे मसाला कीन कीन के। साला है भिंडी गेनारी है साली, साला है भिंडी गेनारी है साली। कटहल के समधी बनाय दियो रे मसाला कीन कीन के। कटहल के समधी बनाय दियो रे मसाला कीन कीन के। हंसुआ करे स्वागत छोले भरे पानी, हंसुआ करे स्वागत छोले भरे पानी। कड़ाही में सबको बैठाय दियो रे मसाला कीन कीन के। कड़ाही में सबको बैठाय दियो रे मसाला कीन कीन के। बैठे बाराती तो हो गए लड़ाई, बैठे बाराती तो हो गए लड़ाई। मुँहपुर में केसो लिखाय दियो रे मसाला कीन कीन के। मुँहपुर में केसो लिखाय दियो रे मसाला कीन कीन के। नमस्कार।